अपन दुनू यहिना सिखन सुनु पूरत मनोरथ सबके। बच्चा जुआन सुने बूढ़ पुरान सुने खबरिया संगीतक सरगम। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। जरा से सुनल जाओ समाचार। एकनुका मुख्य समाचार। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के क्षेत्र नंबर 7 प्रथम अधिवेशन शुरू। जनकपुरक जलाद नदी फोहर फेंकवाला स्थान में परिवर्तन। 15 दिन में मिथिला माध्यमिकी परिक्रमा करैत आई परिक्रमार्थी सब मड़ई कला प्रस्थान। शिक्षक सब द्वारा आयो देशभरक विद्यालय सब में पठन पाठन अवरोध। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के क्षेत्र नंबर 7 प्रथम क्षेत्रीय अधिवेशन शुरू भेला अछि। अधिवेशन अंतर्गत आइ धुनसाक डल के वन में खुला सत्र सम्पन्न भेला अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के क्षेत्र नंबर 7 के क्षेत्रीय अध्यक्ष राजेश्वर महासेठ के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय अध्यक्ष महंत ठाकुर प्रमुख अतिथि के रूप में उपस्थित छले। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल, केंद्रीय कार्य संपादक समिति के सदस्य विजय कुमार सिंह, अनिता यादव, जिला सह संयोजक परमेश्वर शाह, हेमनाथ प्रसाद शाह, जिला सदस्य राजीव चौधरी, महेंद्र यादव, जयनाथ शाह, संजय शाह, भोलानाथ झा, युवा फ्रंटक अध्यक्ष धीरेन्द्र सिंह के अतिथि के रूप में उपस्थित छलथि। कार्यक्रम में बजैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर तीन दल समझौता कक लागू करऽ नहीं चाहने आरोप लगने छलथि। तीन दल भादवादी रहल व टिप्पणी केने छलथि। तीन दल मधेशी सबके अधिकार से वंचित कराबऽ संविधान लिखन नहीं चाहने वो बतौने छलथि। कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल आब बनवाला संविधान में समानता के अधिकार रहक चाही, मधेशी सबके सेना पुलिस लगायत राज्य के हरेक क्षेत्र में सहभागिता रह के चाही बतौने छलथि। यदि आब बनवाला संविधान में मधेश के मांग के उपेक्षा कलक त आंदोलन में जाय बाध्य है वो चेतावनी समेत देने छलथि। शिक्षा क्षेत्र में मधेशी सब आगा रहला बादो पद आ पहुंच में पाछा रहल वो आरोप लगने छलथि। अधिवेशन अंतर्गत एखन बंद सत्र जारी रहल अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 आ 16 के बीच में रहल जलाद नदी एखन फोहर फेंकवाला ठाम में परिवर्तन भेला अछि। नगरपालिका नगर भैरक फोहर जमा क नदी में राखि रहल अछि। फोहर के कारण आवाजावत में कठिनाई होबा के संगहि गर्मी महीना भेला के कारण सरुआ रोगक प्रकोप सेहो बढ़ के संभावना रहल अछि। संबंधित निकाय एहि समस्या प्रति मौन देखल गेल अछि। 15 दिन में मिथिला माध्यमिक परिक्रमा अंतर्गत आई मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब सीमावर्ती भारत के कालिनेश्वर से गिरजा स्थान के लेल प्रस्थान केने अछि। मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब आई साँझ गिरजा स्थान में पहुंच कर रात्रि विश्राम करत। एकरा बाद क्रमशः मटियानी, जलेश्वर, मरई, कंचन, ध्रुवबंड होइत पर्वता सतोखर और करुणा कलना बिशोल होइत 25 गते साँझ जनकपुर आबि 26 गते जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा करैत जनकपुर में होली मनाओल जायत। काठमांडू के बबर महल में रहल नेपाल आयल निगम अगाडि बम विस्फोट भेला अछि। विस्फोट में पड़ि 3 गोटे के मृत्यु भेल अछि त 6 गोटे घायल भेला अछि। दुपहरिया 1:05 में भेल बम विस्फोट में पड़ि मृत्यु भेल सबक शनाखत हुआ बाकी रहल अछि। विस्फोट में पड़ि 2 गोटे घटनास्थल में मृत्यु भेल अछि त 1 गोटे के वीर अस्पताल में उपचारक क्रम में मृत्यु भेला अछि। दुर्घटना में पड़ि 6 गोटे घायल भेला अछि। घायल सबके वीर अस्पताल में उपचार भ रहल अछि। एहि बीच बम विस्फोटक जिम्मा संयुक्त जातीय मुक्ति मोर्चा नामक संगठन लेने अछि। मोर्चा के संयोजक विश्वनाथ क्रांति अपने मोल वृद्धि के विरोध में सुनियोजित रूप से विस्फोट करने संचार माध्यम के जानकारी देने अछि। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के क्षेत्र नंबर 7 प्रथम प्रथम अधिवेशन शुरू। जनकपुरक जलाद नदी फोहोर फेंकवाला स्थान में परिवर्तन भ रहल। 15 दिनमा मिथिला माध्यमिक परिकारमा मड़ई कालक प्रस्थान। शिक्षक सब द्वारा आइयो देशभरक विद्यालय सब में पठन पाठन अवरोध। एक संगे खुनुका जानकी समाचार यतै सम्पन्न होइत अछि। पुनः 6 बजेर भेटा करब। जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? हंसकर सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदखन अही सबके अछि। मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदखन अही सबके अछि। मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।